मैया ये आबै जाओ रुक काका रुक सब ले रुक। जाओ की हमरा मोती लागि गेलो हे भगवान ई ई जहाँ धार्मिक स्थल पे आबै छियै यही करे ला आइ घर से देखी न करके आने चाहिए हमरा जखने पानी में ढुकै छी तऽ हमरा मोती लागि जाइ है ए, नहीं चलो डुबकी लगा ला ऐसे पहले धन रोपनी में गेल रहिए तऽ कए बेर हमरा लागि गेल रहे बुझली हम जाइ छियो आबै ए, चलो पहले डुबकी लगेबै जे पहिले एबै तब ने हैं जल्दी आबू आबै छियो मोती कऽ कऽ तब हाँ उ दियो रख हाँ दियो आबै आ जल्दी जल्दी जाओ आबै जाओ हाँ रुको हाँ एतै रही है हाँ लिया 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 पूजा के लिए कलेचर सब प्रसाद लिअ लिया लिया अगरबत्ती यौ भाई साहेब ऐ यौ कतऽ भागल जाइ छियै यौ डुबकी लगेने बिना टोकना अहाँके जरूरी रहै है ऐ यौ की भेल से जरूरी काम से जा रहली हन हम यौ बिन डुबकिए लगेने भागल जाइ छी जाओ जाओ एकर बुढ़वा के चाइले वहां से सबके टोकैत रहै बात छै नहि बुझै छियै जाओ जखने हम पानी में ढुकै छियै नहि हाँ। तऽ हमरा मुत्ती लागि जाइए अरे बुझलियै ताहि दुआरे जाओ, जाइ जाओ, छी जाओ, कऽ जाओ। आबै छी जल्दी आयब जल्दी आयब ठीक है बीच में किया जे छै से टोकि दैत रहै छी आइए आबै जाओ आबै आबै जाओ जाओ, फेरो बौआ लऽ के लिअ। लिए देखियौ, डोर डोर लऽ लिअ लिअ। बौआ के लिए डोर डोर लिअ हाँ, सियान देखियौ के ने, लिए डोर ई डोर फेरो लिअ लवली के लगेबै, हाँ, तऽ हाँ। एतेक नीक जे छै से मुँह गोर भऽ जायत पूरा लिअ आबै नीक जाओ आबै लागत। जाओ आबै जाओ हाँ। आ कलेचर सब लेबै हाँ, हाँ। ये रंग बिरंग के बच्चा के लिए कलेचर डोर छै, डोरी लिअ देखियौ। ललका फुदना वाला की ओने से मर्दावा के लिए डुबकी लगा पीरा कऽ। लिअ आइ बुढ़बा पीरा एने डोर हल्ला डोर करै छै। चुप रह कते हल्ला कर हाँ की भेल ओने से जे घुरम हाँ, तऽ हाँ। एको पीस ने ओकरा में से डोरा डोरा आर कुछो नहि रंग बिरंग किया? के हमरे में छै ई बुढ़वा के जे छै से सबके दोकान में जायत कोनो चॉकलेट आर ले हाँ, आ हाँ। एगो के छल्ली झीक लै छै चोरा के उ लेने छै ई तऽ अगरबत्ती आब लऽ लेलियै तऽ आब हम की करियै लेकिन इहो चोर चोरिये वाला छलै हाँ लिअ फूल लिअ प्रसाद लिअ नहि जाय लै लए हाँ, ठीक। हाँ ठीक छै देखियौ ने का कहाँ छै हाँ। देख कते नीक आ मजबूत के छै ब्रांडे के छियै ई। ए अच्छा। ब्रांडे है का हाँ, देखियौ। लच लचा आ, ई कंगी देखियौ ओकरा काका ठोके सब कना केहन छै। ई तऽ ओकर झरने मर्दावा बनल नहीं छै तो ओकरा हाँ, ठोके लच लचा कर देखियौ लाल पियर काला ये नहीं जे लेब रंग अहाँ ये लिअ। ये उ वाला नहीं लिअ आ शीशा देखियौ ने, खराब है कते का। नीक अहाँके मुँह लागत देखियौ हाँ, छै ने चलू ना हाँ। चलना ना हमरा ने ई फेरन लवली दियो हाँ फेर लवली क्या अरे लगेबै ई तऽ बाप। लगेबै तऽ देखियौ हाँ, हाँ। फेर लवली के ये फेरा लवली वाली की यह दुआरे तोरा जे धिया पुता नहीं भऽ रहल हन मन के साफ राख तब जाकर जे ललनमा होइ है ई मुंह साफ केला से नहीं होइ है फेरा लवली लगबै छै चल पहिले डुबकी लगा मर्दावा लगै छै बड़ी जे छै से चंठ जैसे चल लगे चंठ नहीं रहते तऽ की पूजा केलक ओकरा ने मौगी के पला पला के पला पला करै छै ई मऊ के सामान छै तऽ लेतै नहीं तऽ लगै छै मर्दावा बड़ी चंठ जैसे कानक ना पूरा ध्यान लगने नहीं है हाँ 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 बुझली हाँ चल घूम इधर इधर घूम ठीक चल अब की करिए आई हम ध्याने रहबौ बुझली हाँ धरिए ना तब डूब जाए हाँ ध्याने रहबौ हम आ तू जे है डुबकी लगा तीन बेर तीन बेर मैया कमला के नाम लऽ लऽ कऽ जय हो कमला मैया की फूल चढ़ा गोर लाग डुबकी लगाइए कहीं ना जोड़ा ललना दी हा कमला मैया जोड़ा ललना दी है मार एक डुबकी मार गे ये पपिया हिया खाली मुंह के डुबा लेलही पूरा ढुकिए पूरा बैठ के मारी तब ना जाके जे मिलतौ कुछो ओना में प्रसादियो ने हाथ लगतौ कमला मैया जे देथुन से ठीक छै ला होलै आय होलै हाँ ले ना हाथ और पूरा आय रे बा कथी पकड़ेलौ गे देखो तो अरे बाप ई तऽ करुआ तेल के शीशी है गे पपिया गे साफ मन से डुबकी मारे यहाँ हथौर ठीक से करुआ तेल के शीशी किया पकड़े ले हाथ में की करिए अब वो खलिया। फिर से मार आ ठीक से हथौड़ी है ठीक छै पपिया जय कमला मैया चल साफ मन से हाँ से तुआ से तुआ से तुआ से कथी हाथ लगलौ गे ई तऽ सरफ के डिब्बा है गे मौगिया गे तू बताय भंगल है यह तुम्हारे तोरा यहाँ तो साफ नहीं हो ई हम की करुआ करियै? तेल के शीशी आ सरफ के डिब्बा तू एलही पकड़े लगे तऽ हमरा यही मिललै एकरा में यह मिललै एकरा में ठीक छै साफ मन से मांग डिब्बा पकड़ा जाइ है। आ इहो मैया के जे है देलकै तऽ जे भरल डिब्बा ने दितै सरफ के, आधा निकालि कऽ देलकै हन। मान हमारे छै डुबकी। चल खोल के सुन ले। की? दू डुब्बी भऽ गेलौ हन। हाँ। आ तीसरा डुब्बी जे है ठीक से मारी है आ ठीक है। नीक जकाँ हथोड़ी है, बुझली कि नहीं? कियाकि अंतिम डुब्बी है, एहिमे जे भेटतौ वएह तोरा लिए पड़तौ। ठीक। चल मार। जय कमला मैया, जय हो कमला मैया। मार मार। सितुआ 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 सितुआ। कथी लगलौ हाथ गे? है। अरे बाप, आगे। हाँ। जे अपना जे है बौआ होतै ना छौरा। ना छौरी छै तऽ। आँय? छौरी है। तऽ वएह छौरा छौरी के फोटो भेजलकै। हाँ, हाँ। बौआ के। हाँ, कमला मैया देलखिन। हमरा बुझाइ है कि की? बौआ जे होतै ना तकर हाँ। फोटो पहिले भेज देलकै हन। हाँ। आ छौरा बाद में एतै। हाँ, कितना सुंदर है ना? हाँ। वाह। एहने है तो मोटगर डटगर गोरका। हम सबसे पहले अपना बाबू जय के हो कमला देखेबै, मैया। अपना माय के देखेबै जे हम गेलियै ने कमला मैया में डुबकी लगाबे ला। हाँ। तऽ यह फोटो भेजलखुन हन मैया। अब चलू। लेकिन एहि पैकेट में कथी आइ गे? कमला मैया प्रसाद देलखिन की? यानी यह जे है पन्नी हाँ, में हाँ, लपेट के प्रसादी देलकै। हाँ, हाँ। आ छड़ा के फोटो से जे स्टेट कऽ के भेज देलकै। हाँ हाँ। नहीं। हाँ, निकालू ना प्रसाद। रुक, ए कमला मैया। जय कमला मैया। फोटो तऽ तू भेज देलहक। हाँ, हाँ। लेकिन छौड़ो के जल्दबाजी में भेज दीहक। हाँ हाँ। नहीं तऽ हमरा बहू के लोग ताना मारे है। फाड़ै छियौ, फाड़ै छियौ, ले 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 खो। अहाँ खइयौ, आइ खइयौ। गे बक, हम नहीं खेबै गे। किया? ई मैया देलकुन हन प्रसादी तऽ तू ही सबटा खेबही। हैं? हमे? हम्म, ई प्रसाद। जय कमला मैया, जय हो। हाँ। कमला मैया जय हो, कमला मैया जय हो, कमला मैया जय हो। तोरा न तकलीफ हौ तऽ ई प्रसादी तू ही सबटा खेबही, आ कहीं हम जे खा लेबै तऽ हमरा गड़बड़ी भऽ जेतै, बुझली? ताहि दुआरे सब तो तू खो। चल, अखनी से लऽ कऽ साँझ तक खइहा, लेकिन सबटा तू ही खइहा। ठीक। की? हाँ, आ चलू। चल। जय हो कमला मैया, हमर अर्जी तू सुनि लेला, तोरा जे सत सत प्रणाम कऽ रहल छिया। चलू। सत सत प्रणाम। चल। आबै जाओ, आबै जाओ, कलेसर सब लिअ। आबै जाओ, आबै जाओ, पान पंखा फूल लिअ। प्रसाद लिअ, आबू पूजा आबू। करू। देखियौ पेड़ सब केहन अगरबत्ती छै। लिअ, आबू, अगरबत्ती लिअ। आबै जाओ, आबै जाओ। हे बौआ कमला के डोआ डोल लिअ। आबू आबू, सब कोइ लिअ। मर्द के डोआ डोल आबू, लिअ। आबू, आब सामान भऽ गेल। यौ। डुबकी लगायल। यौ भाई साहब, भऽ गेल, लिअ लिअ लिअ। भऽ गेल डुबकी लगायल। डोआ आब डोल लिअ। हमरा कुछो नहीं लिए के है। ई की बाजि रहल छै? नहि की किछो भेल छै यौ? भेटल? आँय? भेटल कुछो? भेटल कथी? मैया जे है छड़ा के फोटो भेज देलकै हन। फोटो? यौ, ई की फोटो? बाजै छियै? आइ तक तऽ फोटो नहि किनको मिललै रहए। सबके घोंघा मिलै छै, सितुआ मिलै छै, ई अहाँ की बाजि रहल छियै जे फोटो मिललै? ए बौआ के तेहन फोटो भेजलकै हन जे छड़ा हस पुष्ट नहीं थे, एकदम गोरका छड़ा है। के देखाउ तऽ। हैं? यौ, कोन हमरा फोटो देखैयौ तऽ? हमरा बुझाइ है कि हाँ। हाँ। जे फोटो पहिले भेजलकै हन, छड़ा पीछे से एतै। ई तऽ हम ई कोन अहाँ की से देखाउ तऽ? कोन फोटो देखैयौ तऽ? देखा ना गे, छड़ा के फोटो मैया यौ, देलखिन। देखियौ। प्रसादो चकरा में। हे भगवान, आइ तक तऽ केकरो ने फोटो भेटै छै। एहने मोटगर डटगर होतै छड़ा। एते आदमी एलै। सबके घोंघा सितुआ मिलै, फोटो मिललै। हमरा बुझाइ है कि फोटो जे है भेज देलकै हन अखनी। हाँ। आ छड़ा के जे है पीछे से भेजतथुन। हाँ। हे भगवान, केहन चमत्कार। हयो जाय कतऽ छी आ ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक लेल अखने झटसँ जियो मिथिला जियो बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहि भूलबै ताकि कोनो भी वीडियो सबसे पहिले अहाँ तक पहुँच सके।